के कोई एक चूरू पानिओ दै वाला नहीं दे ओकरा मरे ने दे। केना बाप के मरद देबै केना मरद देबै बाप के देखा दे अरे तो ओकर बाप मरतो एक नाश करे आ तोहर बाप मरतो दुई गोड़ में के बात यहाँ सुनै छियै जमाय के बात नहि सुनै छी अहूँ तऽ अपन बाप के बात सुनै छियै ने रो रे तो मुंह लगल कथी ला ओ तऽ उठै रहले छियै ने तऽ एकर लोग की कहते दसनो के बेटी मुंह फर फर बजै छै। नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँके अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ, घंटी के निशान दबेनाइ नहि बिसरब। देखलिए बेटी छै जमा छै, एकरा कहबै के बुझतै ई गप सब? भगवान प्रतिष्ठा इज्जत सब हमरा कनि बीतल जाइ छै। एहन फूल सन नहि तऽ सोना सन आइ हमरा घरमे चढ़ी के कहै छै, गै दाइ, दुख तकलीफ सब कहै छै, संसारमे सबके बेटी जमा छै, तू जो अपन नहि ससुर। कोना जी बारे आशीष बड की लटकाना कोई दूध पी लिया बड गो बाबू हे की करबो? नानी रही दियो तो आज सोना यार ई दुख ने भोग पड़ दियो गो। सब दिन निपुत्र निपुत्र, एकटा बेटा रहे तऽ कोई कमाए, बेटियो आबि दीदी सोना जगह नहीं दिखो सगटे से दुनिया में भगवान तोरा लेल आदमी बैठल चल दस ने चल कोनो टना औरो लोग के दुख देता, औरो लोग के पारता। अरे कल घर छोड़े ले जबे ना रामचंद्रा के तो बिस्कुट न ने वो पैसा नहीं जो बाबू को घरे में कोना के काफी बाबू जिंदगी काटना कोई नहीं। दसना गाय तक बेलू दिल के सबसे दुनिया में को एगो वीडियो दिया रहते थे, वीडियो बनाना पड़ती हम गामे गामे को कोई लाइक उठा नहीं क्या दे हमरा वीडियो के। बेटा जे नाइट के पास एगो पढ़ लिए, एगो पढ़े हुए लिखे हुए हमर घर के दुख दुनिया के लोग ककरो नहीं सुनबै के छै बाबू। तेना समझियो, तेना जमाइयो, भगवान केना के छोड़ के घर में रह रामचंद्रा समझी केना के देखल जाइ छै रे? रे हमरा आरके रहिते तऽ नहि रहितियै दुनिया, भीख खा लेतियै, मरि जैतियै रे। रे चीनी खा के एक मुट्ठी मरि जैतियै रे। बारे बाबू, पढ़े नहि जाइ छलियै तऽ पैसा दै छलै बिस्कुट खाय लए, नहि दै छलौ पैसे नहि छै। की करबै गो हे? हम काल्हि जाइ छियै ने काम करै लए, जेबै ने तऽ पैसा आनबै, एक कांक नहि खेबै तोरा, हम सब चीज देखेबै। मम्मी कतऽ गेलो? बड़े छै बाड़ी, देखबै एक रत्ती। की कहब फूल छवि जिया गे खेली का दादा के केहन लगै छौ मटका करे रो? अपना जानी कहै छौ हम बड़ी प्रतिष्ठा वाला छियै रे। बाबू हमर सुगा गो, तोरा खातिर हमरा बुढ़ारीमे नौकरी करऽ पड़तै, हम करबै। तोहर दादा या बाप के सब गप चिन्ह लेलियो रे। ये फूल सब जिया गे। की भेलो? अने या कहै छी, चली बाबू का खेला। कथी भेलो? नहि कोइ भेलै की भेलै अपन दुख तकलीफ। की भेलो कहल काने छी गो? ए, पेट की केली एकर एतऽ चले जूता तूता कहाँ छै गे? किने पड़तै हमरा? नहीं छै त हम कतऽ तोरा ससुर से कमजोर नहि छै दसना। हम कहै छी कमजोर छै। देख देख गे, मुँह सुख रहने छै गे। हैं? रहल छै तऽ हमरा गे। ओकरे बाप दादा जी कहाँ बची गे? तो दाइ ने कीन के लाबि कऽ खाय ले देली बौआ के। खेलकै। की खेली बाबू? और कथी चलो? माछ कनि माछ। रात का माछ राख नहीं चली ये चौड़ा के बीमार बनेबही तू। हम कहै छौ ने जा कहलकै खेतै माछ ताजा लाबि कऽ की एबै हम? कहलकै माछे खेबै तऽ हम कथी करतियै तऽ दिपा देलियै ने। माछ नहीं को बसिया, माछ नहीं को बसिया, भात नहीं को बसिया, रोटी नहीं को। बाटा रोटियो बुझि बसिया गेली। नहि खेतै? कुछो नहीं खेतै। कथी लए खेतै गे? एकटा नहीं छै की खेतै बसिया भात के? हैं? तो जो जे मन से खिया, टटके टटका खिया। हम पहिने बिस्कुट आनि दै छियौ एक पैकेट। हाँ। भोर में एकरा चाह पिया के बिस्कुट दिए है। हाँ। आ तकर बाद खाना बनतै, तकर बाद तू चूड़ा भूज के दिए। पैस पार देबी तऽ तो लए जेतौ। के लए जेतै? ककर बाप लए जेतै जे लए जेतै? तिनका दसना दसा के से देखियो से। हमरो नहि छै कुलमे, हम नाचि कऽ पोसै छियै। कोनो रामचंद्रा रामखलना नहि छियै हम। दुनू बापूत एके रह। हम जाइ छियै ओकर अथी गछ ने छियै, घर छाड़ै लए जाय पड़तै। 500 टका कहलकै देबौ तऽ आब की करबै? भरि दिना तऽ जेना तेना तीन कटिए जाइ छै। घर छाड़े का लूरि छै तऽ करबही ने। हाँ, जो करियो। बड जेबा हम काम करै लए। आँय? जाइ छियै हम काम कए देबै ने ओकर तऽ पैसा देतै तऽ हम बौलन ने नहि एबै सब कुछ हटिया पैसा फोफी ने नहि एबै। बाबू जाओ मम्मी लग जाओ। या। जाओ जो दे खाय लए कमी हेतै तऽ तोरे दे तोड़ि देबो हम। बाबू। कहै छियौ। बाबू यौ। हँ। कतऽ जाइ छियै? येलो। नीके रह। कतऽ जाइ छियै? कतऽ जेबै? अपन दुख धंधामे जाय पड़तै ने। ए हमरा तऽ बुढ़वा ओहिना महा एकदम बीमार पड़ि गेल। हँ, तू अपन बुढ़वा के बात तू अपने ल राख, बुझि गेलियै? एक बेर नहि, दुइ बेर नहि, चारि बेर देख आब लेलियै। तब आब तब छै हमर बुढ़वा, बुझलियै? मरे वाला। मरे वाला। मरि जतऽ तब तू आबियह। नहि कहलकै एक दे तो की कल्ला के कहतै? बारे मुँह हमरा नहि देखऽ। ओकर बारे में बात नहि कहत। बाबू तेहने छौ गो, ओ मेजबानो तेहने छौ। ए की सुनू ने, हमरा दए कहू, बाबू दए नहि कहियौ। बाबू हे बाबू, आप जीते तब ने कोनो बात। लास्टे लास्टे छै। कहलकै एक दे लाग आ पुतोह के देखब। चलू हम कहै छी कुछो सनेसबारी कुछो ने करे। बाबू अहाँ कहियौ ने। कथे कहबै? एक बेर अपना से देख लिअ घर के। आँय? केना कहै छै हम प्रतिष्ठा नहि छै हमरा। ए छै, गरीब छै दसना तऽ गरीब छै। ओना के बजै? नहि आब तोरा आरके सब कहानी हम शुरू से अंत तक। आखिर में हम गरीब छियै, अपना घर में छी। बाबू आब नहि जेबो। कथी लए जेबै? यहाँ रहते हमर घर छै बाली। ने एकटा बेटा हमही कोइ रहबै ओकर घर वाला, यहाँ रहबै हमर ससुर, हमही रहब यहाँ के जमाय। छलियै आब नहि छियै। हमर बेटिए नहि तऽ तू कतऽ से जमाय? केकरा घर में नहि होइ छै मोटा मोटी वातावरण, कोनो बात व्यवस्था एते एक बैगे राखबै तब हम बेसी बात नहि, हमर टाइम भए गेलै। हम घर छाड़ै लए गछने छियै, हम जाइ छियै। कनि कला 500 टका देतै धिया पुता हमर। राइते में आबै वाला रहियै हम, कहलियै बिहान हुअ दै छियै तब जेबै। राति बिराति जेबै दुश्मन झाड़ झाड़ रहै छै। बाबू हे जा दियौ, नहि कोनो बात हेतै। हम अपना से आयल छी। कतऽ जा दे? जा ने दियौ ससुरा जात ने। हँ, तोरा आओर कह। बेटी स्वर्गे की ससुरे बुझै नहि छै बाबू, जब सब बात यहाँ बुझिते छियै। जाय गे, बड़ हरा नहि करी। जेबो, हम नहि जेबो। नहि जेतौ की कहबो? आब नहि जेतौ, छोड़ दही। पता छै एकटा अपन नमहर हेतै खेतै कहियो ने पीतै। कहियो ने जाय लए कथी लए बोलो से एना करै छै बुढ़वा। देखियौ यौ, जीवते ने दुश्मनी, जीवते ने के कोनो करै बात छौ व्यवस्था। बेसी हाल दशा तोहर से कह न। वएह तोरे गलती छौ, हम की कहबै? हमरा दए कहै छियै, ओकरा दए नहि कहै छियै। नहि, से बेटी अहाँके कान भरि दैया कोनो कोनो बात, ओहि लए कऽ रहै छी। लेकिन हमरा से नहि ने पुछलियै कहियो मेजबान तोरा की समस्या छौ? एकटा कह तऽ दुनियामे साबो ककरा नहि ए अपना सब खोलि कऽ कहै छियौ। कहू तऽ एकटा गप, दुनियामे मर्द सबसँ युद्ध कए सकै छै, पहाड़ पर्वतके तोड़ि सकै छै, लेकिन एकटा घर वाली से नहि युद्ध कए सकै छै, नहि ओकरा से बोध नहि न छ तो। अच्छा, एक मिनट सुनि। तू बाप बाप पर कूद जाइ छ। कतबो काम राज कए के एबै, कतबो मेहनत मजदूरी करबै, घर एबै, घरमे परिवारके मतलब भेलै आधा अंगके मालिक चार भांगनी भेलै। एक रति मीठ बोली, मीठ बात, एक गिलास पानि लगलमे बैठते। ई हमर बेटी के संस्कार खराब छै। तऽ घरके संस्कार बड़ नीक छै ने गो बाबू। दुनिया भरि के टेंशन झेलैत रहै छियै हम, लेकिन तू घर झेल, तू अपन बाप के खातिर झेलै छ, हमरा धिया पुता खातिर कखनो नहि तू टेंशन। जब घर आबै छियै तऽ घरमे एकर टेंशन झेलैत रहबै। ककर? ई नहि एक रति लगमे बैठते, हाँ कथी लिए अहाँके टेंशन आयल यऽ, पानि लिअ पीबू, चलू खाना खाय लए, कहियो नहि नीक बात के करैत रहै लाबि कऽ छै। देने रह पानि या के नीक बात की बाजै? कहबै, ककरा कहबै हम? बेटी के बात यहाँ सुनै छियै, जमाय के बात नहि सुनै छी। अहूँ तऽ अपन बाप के बात सुनै छियै ने? रो रे, तो मुंह लगल कथी ला ओ तऽ उठै रहले छियै ने तऽ एकर लोग की कहतै? 10 लोग के बेटी मुंह फर फर बजै छै। तऽ ले ने, तऽ हम चुपिया छियै, बोल ने। चुप तऽ ने। घर टूटतै आब, रिश्ता छूटतै आब। नहि छूटतो तऽ खून हेतो आब। कर दिए जो क्या देतौ ने, देखू ने भए दिए। देखै छियै बोली, देखै छियै ओकर बोली ओहिना छै हौ, दिल दुखायल छै तऽ केना कहत? की करलियै ओकरा, मारलियै पिटलियै, दिल दुखायल छै? घरमे हम रहै छियै हीरो फिटिंग फिटिंग, अखनी से रहबै लोकके घर छाड़ैत, गोहाली पर चढ़ल रहबै भरि दिन, रौद बरसात के कुछ न बुझबै। आँय, धिये पुते खात, हमरा के खाय वाला से? यह यहाँ के मन से आया तऽ हम की कहब, कहबे ने करब। अपना जान के एलहुँ, आब यहाँ के विचार जायत कि नहि जायत एक बेर पूछि लियौ। नहि जेतै, फेर ओ गप किया तू? नहि तऽ हम एकटा कहऽ पड़तै ने, एकटा जबरदस्ती करबै से हेतै नहि। जेतै तऽ ओकरो विकल्प हम सोचना छै रास्ता। नहि गे, हमे तेल लाबि दै छियौ, आटा लाबि दै छियौ कने। नहि हेतै सनेस बारी बाबू। हम करबै, हमर खानदान के जे भाँज छियै, हम कोनो उजरल अपटल लिअ लोक नहि छी। तब ना ना आबै साँझ तक। कतऽ ने नहि हम जाइ छियै, बुढ़वा के कोई एक चूरू पानिओ दै वाला नहि दै, ओकरा मरे नहि दे। केना बाप के मरद देबै, केना मरद देबै बाप के देखा आइ तऽ ओकर बाप मरतै नाश करे आ तोहर बाप मरतै दुइ गोढ़ामे। आइ हम से पूछै छियै। से नहि कहलहुँ तऽ यहाँके तऽ क्या देब कहै छी, ओहिठिना रहू। यहाँके कोनो आब जे कहब तऽ कभी कहै छै जमा दाय यहाँके धिया पुता। एहिना हेतै रहल ए तोरा आरके रमा कटल बाप भरि राति सब बापू सब प्राणी मिल कऽ करै छौ, केना कऽ हम बर्दाश्त बेटी मे करब? जमा मे अंतर की बुझै छियै? हम नहि बुझै, हम नहि बुझलियै आइ तक। देखी, हम की कहै छियौ, आब मेजबानो कहै छै सनेसबारी नहि चाही, हमरो कहै छी जाय लए तऽ छोड़ि देबै ओकर काम। कछ नहि छी, जेबही तऽ चल, हमे जाइ छियौ ने साँझ तकमे चल। तऽ हम जाइ छी बाबू, हे जाइ छी हम। जे नहि होइ छै। जाइ छी हे, बुढ़वा कहतै कि ससुराल कोनो गेलै, बात गेलै। नहि, तू जा ने। साँझ मे अयबा। हमर दसना के जवान होइ छै, की कहै आइ तक दुनिया में बेटी के कोई प्रतिपाल कर सकलकै है आ से रख तऽ सकते? सब बात यहाँ जानिते छी, यहाँ कोनो कम बुद्धिजीवी छियै? नहीं नहीं, ठीक है। ठीक है, एकदम जा भगवान जा। हे, चलि आब कनि सबेर गरी वारे आबिह, दादा बीमार छौ जे ना। हाँ, हाँ। बौआ के नहीं एतै, सगे एतै, गाड़ी करै छियै। फेर कह तू ककरा ठाम ओकरा संग मत पठबै छी। हे रे, तऽ आब कटै वाला रहलै जे तू कहै छी काटि दही, केना करबी? एक माल जनमल छौ, कम से कम ओतनो खिया तऽ कर न। की कहबो आब, कोनो भाइ से काटऽ पड़तै ने जिंदगी। हैं? तू कथी लए ओते माथा पैची करै छै, दिमाग खराब करै छै? हम लाबऽ जाइ छियै तेल नीमक सब्जी कने बना लै, बुढ़वा कहै छै मरै छै तऽ खीर आ पूरी बना लै आ दू चारिटा रसभरियो हम ने आबै छियै चौक पर से, ओकरा जकाँ हम नहि ने छियै गे। चल रे। कुछ होइ छै तऽ बस तेल तेल लए कऽ, कपड़ा तपड़ा लए कऽ फिटिंग रहत, हम आबै छियै, तैयारी रह, चलि जाइत रह। एहिठिनका टेंशन नहि ले तू।